आ की केलिए फेंक देलिए कोनो छोड़ी मोगी के दे देलिए। 500 टका कमेलही तो फोकट में उड़ा देल। अखनी साबुन नहीं हेतियै नहीं, घर में तेल नहीं छै, नून नहीं छै, हल्दी नहीं छै, मरचाई नहीं छै, त क्या टका देली, क्या टका देली? काम करे ले जेबै हम। क्या टका में देली से कर क्या? तोहर नसीब में दीवार लग गेल छौ, खा जेतौ माटि बना देतौ। जाब कमे अखने लाबै तब अहाँ हो खा गई हा खा आ कुंभकर्ण जोका गरजैत रह। दुइये मिनट में देखली केना ढहनिया लगा देलियो, वएह दसमा छियै। चैनल के सब्सक्राइब कए दियो। हाँ, कमेंट करब की। ई नहीं खा देते, ई अपना भनसा खा लेते, दुनू बाप बाप बेटी खा लेते, भए गेलै। कोई खेलकै नहीं खेलकै छै ने, माय लग छै ने, जाइ छै ओकरे में खा लेबै। ई सुतल की रहते भात दुए तऽ बुढ़वा बुढ़िया भनसा करै छै, नापि कऽ चौर दै छै, कते रहते छै? कनि मनि खा लै छै, पानि पी ली। खा लै छी तब एकटा फोन करबै ओकरा, कहीं सेट बैठ गेलै ने एकर घमंड चकमा चूर हम कए देबै। तब ई बड़ ये धाक देखबै छलै ने हमरा, एकरा दशा लिखै छै। खाली मौस एकोटा ने छै, सबटा खा गेलै बुढ़िया। ओ हमरे द्वारा राखना हेतै, माय पर माय होइ छै ने। उठा के सुतल जैसे मर हेरो कहली भाते ने रिंगना हेतै दीदी, छिपा के ओदारि देलियै राइते ला मरी मौस की पानि पानिओ नहि आनि कऽ दै छह, भात दए देलकौ पानिओ नहि दै छह, की भेलौ? बाप रे, ले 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 पानि ले, पानि ले, पानि ले ने रे, पानि ले ने। एहि बेर बुझी ने केना होइ छै, बड़ बापक कमला खेलियै। रसे रस बज ने बाबू, सुतल छै फुलचोरी। की भेलै से? नहि देलकै भात तात नहि रहै घरमे, अपने भात माय ई हमरे घरमे से लेली रे। हँ, आ चोरे तखनी जाइ छलियै, माय दै छलियै खाय लए, नहि खा देलकै, कहलकै नहि खेतै ओकर अन्न पानि। और लेली भात? ओहो कहाँ रहो, दुइए गोड़ा के भनसा रहो, कनिए पैस पैस के लए लेलियै सब। ले बनल लए लेली, खा ले। किछो कर आ नहि कर, अपना खो नहि खो, ओ दुनू टा खेना हेतौ कि नहि? दुनू बाप बेटी खेना हेतै ने? खेना छौ, लेकिन बुढ़वा एतबो विचार करै छ, कम कमा के नहि खाइ छै, कमलहा खाइ छै ओ। ओकरा रह कनिए दिन और रहि गेलै बुढ़वा के, ओकरा देखा देबो। राना चढ़ि गेल ढल पर। चढ़ल छै ढल पर। खो ने, खो ने रे, कते हुचकबै, खो ने, खो ने। भात नहि लेबी तऽ और लए ले ने, नहि लेबी तऽ छोड़, चूड़ो छै घरमे, लए लेबी तऽ खा लेबी, तऽ नहि तऽ पेट। बस बड़ी भेलौ ने बाबू फसा। की भेलै? खेली ने एक मुट्ठी भात में खेलियो आ फसा के खेली के तब गोते जोर से चला आना पानि हेतै ने। ए भात खेली एक मुट्ठी तऽ ककर भात खेली रो? हम जे मरि जेबै तऽ सम्पत्ति हेतै ककर? ई घर दुआर अखनी ओहि घर में ऊ आ ओहि घर में ऊ, लेकिन हेतै ककर? हम सुति रहलियै तऽ बुढ़िया घर से भात काटि कऽ खा लेलियै। खेलकै तऽ की भेलै? खेलकै तऽ की भेलै? पेट में कौछवी पकड़ल रहै। ककरा लाज दै, ककरा लाज? अंडरस बीमारी पकड़ल रहै। देख, ए, टूट के फाड़ि सारा दुआ मर जो ना, आँय? बाप के कह अपन सकै पेट छ? माइयो घर से भरि लै छै, लेकिन सुन हमर ने, बाप पेट के भरतै? बाप के कह सकै छ? आँय, बाप के कह सकै छ एक एक शब्द? बाप तऽ बुढ़ा पिलसिन उठा के दै छै। बूढ़ा बाप के पिलसिन कथी उठा कहबै? के दै छै, तही में पूरा परिवार चलै छै। तऽ चलै नहि लत्ता छै। कपड़ा नून तेल दवाई दारू सब ओही में चलै छै। कहि देलियै पापा हमरा से मुंह नहि लगाउ तऽ फेर नहि कहू तऽ फेर जब पुतहु हमरा मुँह से मुँह लगेलकै यऽ चलि जाउ तऽ ठीक धनि छै। ई लोग जे तू एहि घर में अयलहा एते बजै छ। बाबू छोड़ि दे तू। न तऽ वही दिन जे खेला हेतियै ने तब देखतियै केना होइ छै। जोर बाबू। सरदुआ बदर खसुआ लखवा वाला टुनकी वाला बाप जिनके नहि देखने छी, कहियो नहि देखने छी। जोर में कभी जोर। हम ही छौ कंठ पर उठेतो के जे कहै छौ तकरा नहि कहै छी हमरा कहै छी जो न जो न हम कतौ जेबै। गड़गड़ करैत रहै छी हम? तोरा के कहलको ओते जोर से बजै लए? हम खाइत पियत गड़गड़ करै छौ जे तोरा ओतऽ कहै छौ तकरा गड़गटे नहि जोड़े हम गड़गड़ करै छौ बिल्कुल टोटल बात उठा जा हे दुनिया बुलबा आबै छै आगिमे पेट्रोल ढारै छै पेट्रोल तेहन के डाहबो ने डीजल दए कऽ ताहि दिन बुझिए केना अपना जे बुढ़िया ढारै छै तऽ होशे नहि करै छी आ बात करै छै रह रह बाबू रहै छै तऽ कथी लए मारऽ लगै छै बाबू हमरा तखने आब नींद उठलो तू अपन पेट भरि लेबी लेकिन और धिया पुता के पेट हमर पेट के भरतै हमर बाप के पेट के भरतै दक्षिणा के पेट के भरतै भनसा के ने केली कथी करबै कमे खराब नहीं देना रही हाँ, कुछो ना पाँच बच्चा भी कथी ले छै आँय एक टका कमबै के क्षमता नहि छौ खाय के पेट में क्षमता नहि छौ आ गाड़ी भी हीरो बाबू जकाँ सेठ बाबू जकाँ चढ़ भी नहीं कमबै छलियै तैयो चढ़ै छलियै हमर धिया पुता के पेट भरतै से कह आँय कमबै लए पठा लियौ 2 टका तब बच्चा के फिर तीरतियै हाँ कमे के गाड़ी में तू तेल दे कहबो एकटा गप कथी कहबी बजै वाला बेमारी भए गेल छ हमरा भेल छै अते गाय मनुष्य बजला एहन शरीर छै एहन काया छौ काम कर तोरा कथी भेल छौ लकवा मारि देने छौ काम नहि करै लए बस पोलियो सुतल मारि देने छौ खियाना रहो कनिए टा से पोसि कऽ नमहर के शरीर काया बनेने रहो जो ने बाबू तू तू जो ने बजै छै की से पहिने कहि दही कनि हिसाब से बजै लए से बात बुझि लही नहि डर होइ छै हमरा एकर दुनू प्राणी देख कऽ हमरा आइ तक दसना बेटी ककरो से डरबे ने करलै एकरा से डरै छै रामचंद्रा से एतऽ सुन ने हरू ले ने हरू ले ने एने खींच कऽ जबै एबै गोसाइ घर हरू ले आ थाक धोइ कऽ राख ओना ठीक करबी तू रो चुपे चाप रह सब गोड़ा बज लै नहीं छी रे बज नहीं से हम कह दी मौसे भात रहो रे दिमाग सबटा खराब कए के एलो एकटा बुढ़बा एलो बजऽ लगलो जैसे जैसे उठि गेलै ओतऽ महाका तू देखी ने की नसीब में हेतै नसीब तू देखैत रही रह की नसीब जाब नसीब देखबी ताब तोरे खा लेतौ जियो कहाँ देतौ तोरा सब नहि जीबै करम हम। करबै छौ देखी नहि जीबै नहि जीबै तोर गजी गौ बाबू तोर गजी ओ दुनिया में कतौ ने देखने रहियो एहन भाँज गौ तेहन भाँज खेलकै। हमरा अंगना मे छौ गौ। खा कऽ हरुल लेलकै आ ओकर कन्या जे बैठ कऽ दू चारि ठुनका देलकै अपन ओ काम करै लए गेलै आ अपन सुतै लए गेलै हेतै ये दुनिया में भरि दुनिया में कोई एहन काम एहन बेटा एहन पुतोह एहन घरवाली एहन घरवाला भना होइ छै ओहो भेनाइ कनि ठीके छै बलो से जोर तोड़ के कान के बढ़बै जाइ छै बढ़बै छै रो हे, तोरे आना आबि कऽ बैसी पढ़बै छै कह नहि सकै छी कह नहि सकै छी बोल, कह नहि सकै छी तोरा कोतरो के कोन जरूरी छै कह नहि सकै छी कथी अपना कहतै हमरा वएह हमरा कहतै कथी हमरा सएह बात के बीच मुँह में में ताला कुछो लगेने होइ रह। छै हमरा कथी कहतै गै कथी कहबी तोरा का देखी देखी कथी कहबी छै मुँह में तमीज कथी तमीज रहतै मैं आगे हमरा हमरा घर सएह वाला बात के के बीच घर में कथी में कहते रहै छी दुनू प्राणी हैं गै तोरा कथी घर वाला हाँ हमरा घर वाला के नहीं तो तोरा घर वाला का आ बेटा ककर छी दसना का हाँ दसना मारे बेटा ने चाहे तो दुनू प्राणी मिल के मारे दही मारे मारे ने दही हम देखै छियौ ने ई कहाँ से काल इएह काल गोर लगै छौ मैं आगे बाबू कथी कंप्यूटराइज मैं बाप के मुंह बंद करबै के हम बंद कर देब है तोरा पता के हमरा कथी लए बोलो से इज्जत प्रतिष्ठा बाबू सरकारी ताला मारि देबो घर में आब जे दिन मूड कहै छै तऽ हमरे ने कहै केहन छै केहन हमरे ने केहन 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 चलैया, सरकारी ताला मारै वाला। ओकर स्याह छियै स्याह बाबू के बीच में तोड़ के कथी लए पैछला बात रंगा सोचै घास करे खातिर एको आबै छै रत्ती पैछला बात सोचै छै कथी लए सोचबै छै बिसरि गेलै उ दिन धनी लोग जे आब ओहि हमर दशा बेटा पर भेलै आब हमरा कोनो बेटा भाग वाली सही वाली छियै छै बेटा वाली छी बेटा वाली भेलै ने आ बेटा भेलै आब करे जा हाथ तोड़तै बेटा के उजाड़ि देती रे खाली तू खाली करे एते दिन हाथ खेलकौ ना जाके चटनमा चटन यौ यौ समझे न सुन की कहै छै समझी कहै वाला जोग रहत अहाँ ना सुनू तऽ कहै छी पैछला बात मन ये छै ने सब चीज दुनू एक से लोर जे एक टप टप एक चुबैत रहे एहिमे हम भरि कऽ राखने लेकिन छियै यौ। ई आइ दू लोग पैसा भेलै सरकार- हमरा जमा कऽ तऽ अहाँ कम नहीं लेली बाबरे अहाँ जमा कऽ तऽ कका मन आ हमर बेटा के नहि। कका अहाँके दाँत तोड़ि देतियै मारे तोरा हम मुट्ठी मे कथी खा लए लेबौ। गे गे तोरो के बर्दाश्त केन कर हम एते कष्ट में छियै कुथे हमरा कोनो फरक तोरा कथी के फरक बेटा छै गो हमरो रे, गौरव तोरा छै। ल न बेटा के कनि पालन दे ओ तऽ पला जेतै पालै जाना ताना आब की पला जेतै तोरो के बर्दाश्त केन करै छी बर्दाश्त हद से एहन ज्यादा खेला हम पर बजै छी। की गमै छी जही पता तोहर मे खाइ बेटा छै। मरि जेता मरे के पानि बात पानि लगतै, अरे, फांसी मरे लगतै के- जकरा। मरे के बात नहि छै मरभी कथी लए सबसे मूल बात छै जही पता हम मे खाइ अपने छै और दे मरबो कहियो मरबो तऽ समधी के अथी देखै छी नहि, अकाल बजै मौत छै नहि मरबो। मन नहि छै समधी के के कन्ने कथी यो लए भी समधी चल के हम तऽ समधी कहबो न करै छी। समधी मन नहि छै कहै सुपारी छै लान एक टू जही पता बात छै छेबे वही ने करै, पता। सुपारी छै। से समधी छी बात छेबे ने करै सुपारी राखले जो अथी लागे कथी कहै छै ओकरा छेबे सुरता जमाना लागे। से की भेला हाँ? घाम पसीना मन तऽ बेनो न होइत दे की करी कपड़ दरुआ घामि कऽ घामि गेल छै नहा गेल छै घरवला तऽ हमरे छी ने की करबै और हम लिखा गेलै एहने तऽ भोगतै के हमही भोगबै की सही दै छी हो गेलै पाँच कहै छै 500 ईंटा उगलियै नहि देलकै 2 टका हाथ कथी लेकिन थाकल तऽ छै ने सही दै छी तऽ सुति कहै छी मर्दबा सुधरि जो सुधरि जो कथी लए हम दुइटा बात कहबो तोरा हमरो ममत लगै छै दुइटा बात कहै छियौ तोरा मारै छियौ तऽ लेकिन तू सुधरै नहि छी बातके समझै नहि छी बेबस भए जाइ छी हम की करबै जी नमस्कार नमस्कार जाहिठिना से ई एपिसोड बंद रहए ओहिठिना से फेर चालू भए गेल छै ताहि दुआरे अपने सब शुरूसँ लए कऽ अन्त तक देखबै तकर बाद सबके दिमागमे चलि आयत एहि एपिसोडके की कहानी छै की मतलब छै पूरा समझमे एतै ओ नया नया एपिसोड हमसब बनेने छियै खूब बढ़िआँ तरहसँ देखबै आओर प्रत्येक वीडियोके कमतीमे लाइक कए देबै हाँ आ फुलचोभी के प्यार में धोखा कभी भी देखल नहीं छोड़ब हम कह देली चल लाइक हमर बनै छै दाबि दियौ आ एगो शेयर बनै छै हमरा तरफ से फुलचोभी के तरफ से। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।